बजबै छियै ये? हँ, के छी? हम बिजली बिल वाला छी। 15 दिनमे तऽ बिजली बिल भरने छलियै हँ, आ फेर तुरन्ते बिजली बिल चलि एलै। तऽ अहाँ 15 दिनमे भरलियै कि 20 दिन भरलियै कि एक महीना भेल, तऽ से तऽ अहाँके मीटर देख कऽ कहिए ने देत। कतऽ छै, कतऽ छौ मीटर? देवालमे छै। तऽ एतना दिनमे चलि आबै छै बिल बिल? तऽ हम देख कऽ कहै छी ने अहाँके कतेक बिल भेल। अहाँ एना किया तमसाइ छी हमरा सब पर? आ जल्दी हुआ ने, हम जायब घास लए। हैया भऽ गेलो हैया। 15 दिन पर बिजली बिल भरल जाइ छै। तोरा भऽ गेलो 6000 के बिल निकललो हन। ले, बुझली कते भेलो? कते? 6000 के बिल छौ। एतने दिनमे 6000? हँसुआ से काटि देबऽ, भोँकि देबऽ कनिए। या हम घास लए विदा भेल छी, या हम बजबै छियै पोताके। हे, तऽ एहिमे हमर गड़बड़ी छै कि तोरे मीटर सोचल? तोरे काटि देबऽ। 6000 15 दिनमे आबै छै? हँ, एकेटा बॉल बारै छियै? हँ, से हम बंद कए दैत रहै छी बिल दुआरा। 6000 आबै छै? हम घास लए चललहुँ। तऽ एकटा बॉल बारै छी कि पाँचटा बॉल बारै छी? तोरा तोरे ने तू मीटर जे करै छह से कर, तोरे काटि देबऽ हाँसू से। हमरा फेर अरे देखो। बजबै छियै हम पोताके। रामचंद्र आते महर देखी तऽ ई की कहै छौ बिजली बिल वाला? एक 15 दिन मे कहै छौ 6000। रामचंद्रा के बजेबै कि ककरो हमरा बजेबै? पता ई आबै छै। बिल थोड़े गलती हो सकैया। की भेलै? देखी तऽ कहै छौ 6000 बिजली बिल। देखा बौआ, बंद कए दैत रहै छी। ई तोरा मीटर में आँय? अखने मशीन में से निकालिए, तोहर मीटर सो कलको 6000 के बिल, आ तोहर मैया कहै छौ हमरा हंसुआ लगे काटि देबो, वएह कऽ देबो। जे करै छै वएह करै छै। ठीके ने तऽ कहै छ हौ, हम सब एके गो बॉल बनाबै छियै, देखै छक आ 6000 के बिल देलहक तऽ की नहि करता? तो तोरे नाम से न छौ, देखी तोरे मीटर में से निकललो ना कि हमरा मीटर में से निकलले हन? हम सब एकेटा बॉल बनेबै तऽ 6000 रुपैआ एतै? हाय हो, बताबो तऽ 6000 के केना एतै? अरे ओकर मुँह देखै छी केहन लगै छौ? इएह जे करै हाँ। छै तऽ मार। हे तऽ हम कथी कहै छियै? फेर देखा, इएह करै छै, हल्ला इएह गुल्ला करै नहि छै। करू अहाँ आ सब। तू ही करै छै हम जे करै छै। सरकारी आदमी छियै, एना नहि करू अहाँ सब, हाँ, बुझलियै तू ही ना? करै छै जे करै छै। हम की करै छियै? सरकारी आदमी छ तऽ 6000 के मार। बिल देबहक? बाढ़ि में हमर घर डूबि गेल छलै तऽ सरकार देने छलै 6000 रुपैआ। देखै छओ छियै मुँह हजार केहन लगै छै? रुपैआ मार एकरा, मार। तोरे दए देबो तऽ इएह फेर करै हम छै। देखी तोहर मैया केना करै छौ, मारल कहै छौ। मार तऽ नहि। कथी? 15 दिनमे हाँ। एतबे बिल हेतै? मार। अहीं का फेर शांत रह। हैं, देखी बेसी बिल दै छै। तऽ तोरे ना मुँह नहि देखै छी केहन लगै छै? लगा ने, मार ने। हाँ। हाँ? अहाँ सब एना नहि करू, बुझलियै ना? सरकारी एते आदमी बिल छियै एते हम। बॉल बारै एक छियै। बेर जे लिख के दऽ देब तऽ हाँ, जिंदगी भरि हाँ। झूलते रहि जायब, नहि से बात बुझि लियौ। नहि बात। की हौ? की बात? सरकारी आदमी छ तऽ हमरा खाइ लए दै छ? हैं? हे तऽ बौआ, तो कनि समझदार छौ ने, तो बात बुझी ने। ई मीटर तोरे घर से ना जे करै छै तऽ बेसी इएह करै निकालियो छौ। बिल। ली, इएह करै छौ, मार एकरा। 15 इएह दिन करै पर देलही कि 20 दिन पर देलही, तो बुझनुक लोक छ, तो मैया के बात में नहीं आ। ई तोरे घर से निकाल लियो अखन मीटर में से चेक कऽ के देखी छौ ने तोरे मीटर नंबर? हाँ। तऽ एहिमे जे गड़बड़ी छौ, तू एकेटा बॉल बारै छी तऽ ओकर दरखास्त तो बिजली विभाग के दीही न, तो बिजली ऑफिस में ओकर दरखास्त लिख के दीही, आ कि बिजली बिल जे लै ले हेलो तकले मारबी आ काटबी। ए, ठीक है हो, 6000 के बिल नहीं एते। अरे तोरे घर के ना मीटर में से निकाल लियो हन बिल, रखी तऽ तऽ छौ ने तोरे बाबू के नाम। हम ने किछु बुझै छियो। लेलक तू? हाँ। आ पाइ लेबक तू आ भरतै के की अथी मे ऑफिस मे? हाँ। आँय? है तऽ मीटर खराब यऽ अहाँके, एहिमे हम की करब? अहाँ दरखास्त जाकऽ बिजली विभागमे दियौ जे हमर मीटर गड़बड़ी यऽ, तब ने अहाँके बिल ठीक बिल हैत। भरै छक तू आ पाइ लै छक तू आ जेतै ग ऑफिस मे बिजली बिल अथी नहि तऽ भरै। तोरा घरके ठिका आँय? हमही लेने छियै, हम तोरा घरमे कऽ दब ठिका कऽ। तू हो हो करबहक तू ना? पूरा करै छहो। इएह करै छौ जे करै छौ। फेर फेर कहै छै हमरे नाम। तऽ अहाँ सब एना हाथ पैर नहि चमकाउ, बुझलियै ने? तऽ हम एक बेर लिख कऽ दऽ देब तऽ अहाँ सब झुलिते रहियौ जिंदगी भरि। ए, की हेतै? की करतै सरकार? ताहि दुआरे अहाँ सबके गड़बड़ी अहाँ सब ठीक करू अपन, बुझि गेलियै ने? हाथ पैर कम चमकाउ अहाँ सब। अहाँ सबके जे होइया जे हम सब कोनो बेरोजगार आदमी छियै, से नहि बुझियौ। सरकारी आदमी छियै, बिजली विभागके आदमी छियै। एकर केस बड़ा खराब होइ छै बौआ, अखन न उमंग छौ, जवानी छौ न अखन। तू मार खाय वाला काज करै छौ। हाँ हाँ, जवानी छौ अखन बौआ। एक महीना में हो 6000 रुपया एतै? 6000 एलो कि 12,000 एलो, तऽ हम तोरा तऽ कहलियौ जे तोहर मीटर खराब छौ, तऽ तों जाके ऑफिस में जाके दरखास्त कथी हल्ला दी। छै रामचंद्र? कथी कहलियौ तों जाके। ए, हल्ला नहीं, कथी ए, एकरा देखै छहक, एक महीना में 6000 रुपया कहै छै एलौ हँ। देखियौ भाई साहब, ई हिनके मीटर में से न हम बिजली बिल काटलियै, देखियौ इएह छोड़ाके बापक नाम लिखल छै। एहिमे कोनो हमर गलती छै भाई साहब? देखी, ई सरकारी कर्मचारी छियै, ई एना हल्ला वाला क्लास नहि हेतै। ठीक छै, सरकारी कर्मचारी छियै, हिनका संगे हल्ला करते से हेतौ? कनि बुझा सबके दियौ। समाधान छै ने, लफड़ामे नहि पड़। यदि तोहर बिल बेसी आबै छौ तऽ तू जे छै से दरखास्त देबही ऑफिसमे, ओकर रीडिंग हेतै, ओकर इंक्वायरी नहि हेतै। तऽ बिजली बिल है तऽ तकरे मारतै ई सब, कनि बुझा दियौ। एना दुनू नहि करू एके अहाँ रंग के सब। छै। सब किछुके समाधान छै ने। फेर कहै छै मारतै। नहि नहि आँय? बुझि गेली, तू बुझनुक आदमी छह। तू जे छै से ई बिल लए कऽ, दरखास्त लए कऽ तू ऑफिसमे जा कऽ दीही जे हमर मीटर गड़बड़ी यऽ, ओकर सुधार हेबाक चाही, मीटर चेंज हेतै। ई हल्ला वाला सरकारी कर्मचारी के बाद मीटर खराब भए गेलै। मीटर गड़बड़ी छौ। आब एतेक आ पाइ ई हल्ला एखन करबी आ लगबे कर्मचारी करतौ। किछु करबी तऽ फेर मीटर जमा भरै छै ई आ पाइ लै छै ई आ जते है बुढ़िया, हँ तू सब चुप। किछु अहाँ नहि बुझै छियै। ई बुझि गेलै, तू बुझि गेली ने? आब देखी। गलती नहि करबी ने? तू जाकऽ पहिने आवेदन दी, बिल लगा ई, तकर बाद जे छै से हेतै। ठीक छै? अच्छा ठीक छै, अखन तऽ नहि यऽ, बादमे अगिला बेर आयब तऽ दुनू जोड़ि कऽ लए लेब। से सब नहि होइ छै अगिला बेर आ फल्लाँ पिछला बेर। पाइ दऽ पाइ। पाइ नहि छै, धान छै हमरा घरमे बेसी, धान हम देबऽ, हम धान अहाँ सब भीख मांगे छी ने? हम बिजली बिल एलक कि अहाँ सब पाइ धान नहि चाउर लए एलक? धान चाउर नहि देने छै, बिजली पेमेंट कहियो पैसा कनि देबही सब ना। साफे मूर्ख वाला काम करै छी। एखन नहि छै तऽ कतऽसँ देबै? तऽ से हम नहि हेतै, तू ओकर व्यवस्था करबही। तू लाइट तू जरबै छै तऽ तू नहि भरबी तऽ दोसर भरतौ। नहि, हम गाम के चंदा मंगै लए एलियै हन जे कनि ओने लऽ लिअ आ धान चाउर लऽ लिअ। बुड़बक वाला काम करै छौ। पैसा बिल जमा व्यवस्था करऽ कर। पड़तौ आ ओकरा मीटर के तू सुधार करबा, सही करबा, मीटर भाइ चेंज साहब, करबा। अहाँ बुझा दियौ। हाँ जाउ, हाँ हम जाउ। अगिला अंगना जाइ छी, हम घुमब तऽ पाइ लऽ जायब, बुझलहुँ ने? ठीक छै। आ एना झगड़ा लड़ाइ ऑफिस केला पर से काम जाके नहि जमा हैत। कऽ दिहन। एकटा जो। एप्लीकेशन देब तऽ झुलिते रहब जिंदगी भरि सब आदमी। बा, एके महीनामे 6000 रुपैआ आबि गेल। नमस्कार, हम बबलू। सरस्वती स्टूडियो कैथवार हमर यूट्यूब चैनल अछि। एहिपर हमसभ बहुत तरहके वीडियो बनाबै छी आओर अहाँ सबसँ निवेदन अछि कि हमर वीडियोके पूरा देखू, बहुत नीक लागत। आओर हमसभ कोनो गलत चीजके मतलब ओहिमे नहि देखाबै छी, जेकि एगो सही रास्ता, जे चीजके एगो सही रास्ता होइ छै ओ देखाबऽ चाहै छी। आओर एहि वीडियोमे अहाँ सबके हम ई देखेलहुँ हन जे कोनो भी सरकारी आदमीपर अहाँ सब गलत व्यवहार नहि करी, हुनका सङ्गे कोनो एहन झगड़ा लड़ाइवला काम नहि करी आओर सरकारी संस्थाके कोइ ठेस नहि पहुँचाबी। ताहि दुआरे एहि वीडियोमे अहाँ सब एक बेर जरूर देखी। अगर बढ़िआँ लागै तऽ लाइक, सब्सक्राइब आओर कमेंट जरूर करी।